हमर बात की चैनल के नाम छै? मिथिला सिटी। अहाँ हमरा से परमिशन लेलहुँ? किया परमिशन? देख सकै छी इएह ओ स्टूडियो छै मधुर मिथिला के का, और जे मधुर मिथिला नाम छै आ मधुर के जगह पर एतऽ गंदा काज होइ छै, एतऽ पर जे है अश्लीलता पर काज कयल जाइ छै, एतऽ जे अश्लील गीत बनै छै, अश्लील जे समाज के गंदा करऽ वाला काज होइ छै, आ कहीं ना कहीं जे छै तखनो हमरा से ढीठ से बात करै छै, तखनो अखनो ढीठ से बंद, अहाँके स्टूडियो बंद कऽ देब हम। की भेलै? ई फोन हटाउ ने, फोन हटा के बात करू ने, अहाँ फोन हटाउ। ऐसे काहे? मेरे घर में आके धमकी, हटिए पीछे। कर सकै छियै। हेलो, आउ तऽ 2-3 आदमी यौ, मीडिया वाला सब आबि गेलै। देख सकै छी धमकी दऽ रहल छथि हमरा, हमरा धमकी दऽ रहल छथि, धमकी नहि चलत अहाँके, अहाँ फोन धरू ने, फोन धरू। ई बात लेकिन वएह में छै मधुबनी दरभंगा ई हल्ला, हमर चढ़ल जवानी रसगुल्ला गाबि दियौ, वायरल होना ही होना है। हाँ, मिथिलांचल में अहाँ कोनो भी गाना में एक शब्द पगला, एक शब्द पगली जोड़ि दियौ, अहाँ वायरल छी। मिथिलांचल अहाँ केकरा से अश्लीलता के बात करे लए एलियै, आखिर अहाँ एतऽ केना पहुँचलियै? किया कहतै मिथिलांचल के मैथिलानी एते केना गिर जेतै? अहाँ कहि सकै छियै सिटी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। हमरा सबके मधुबनी में, मिथिला में किछु अश्लीलता पर जे छै गायक सब, नया नया गायक जे व्यू पाबऽ लेल बहुत एहन अश्लीलता पर काज करै छै जे अश्लील गाना गाबि कऽ हम हिट भऽ जाय और राताराती लोक हमरा चिन्है। तऽ हम एक स्टूडियो में आयल छी, स्टूडियो के नाम छै मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो, और स्टूडियो में हम बात करब जे जानब एतऽ की काज होइ छै। आ ज्यादा कि हम अहाँके कहबे केलहुँ, अश्लीलता पर आइ काल्हि मैथिली के जे छै कलाकार सब जे राताराती हिट होबऽ के लेल मैथिली पर जे गाना गाबै छै ने, आइ बात करब। आइ देख सकै छी इएह ओ स्टूडियो छै, एहि स्टूडियो में जायब और देखै छी, बात करै छी केहन गाना बनबैया। देखै छियै गाना के। ओए, ओए। आप डिस्टर्ब काहे करते हैं? डिस्टर्ब हम करते हैं कि डिस्टर्ब आप समाज को करते हैं? ये कौन सा गाना गा रहे हैं आप? मिले के रहो। ओहो, अहाँ के बुझल है अश्लीलता पर कते बड़का पाबंदी चलल छै, अहाँ अश्लीलता किया गाबै छियै? हम अश्लील कहाँ गा रहे हैं? कहाँ गा रहल छियै? अभी तऽ गा रहल छियै अन्हरिया में टीप देबो। देखिए ना, भजन गा रहे हैं, सुनिए। कौन भजन गा रहे हैं? सुनिए ना, मिले के रहो ओ कि डीजे वाला छौड़ा। ई अश्लीलता नहीं है तो कथी है? डीजे भजन वाला गा छौड़ा रहे हैं। अन्हरिया में टीप देबो, ई भजन है? आ मने ई अहाँ के भजन बुझाइया? ई क्या बात है, आप जो है आज सब बारी बारी से आज ई क्या नाम हुआ आपका? हमर नाम भऽ गेल रवि कौशल, हमर मिथिला सिटी न्यूज है। की भेलै? ई फोन हटाउ ने, फोन हटा के बात करू ने, अहाँ फोन हटाउ। ऐसे काहे? मेरे घर में आके धमकी, हटिए पीछे। अरे हम कतऽ पहुँच सकै छियै? हेलो, आउ तऽ 2-3 आदमी यौ, मीडिया वाला सब आबि गेलै। देख सकै छी धमकी दऽ रहल छथि हमरा, आउ तऽ हमरा धमकी दऽ रहल छथि, धमकी नहि चलत अहाँके, अहाँ फोन धरू ने, फोन धरू। ई बताउ अहाँ अश्लीलता पर गाबै छी किया? अश्लीलता पर गाबै छियै? एते आदमी जे गाबि गाबि के जे स्टार बनलै तऽ भजन गाबि के स्टार बनलै। अहाँ अश्लीलता गेबै तऽ स्टार बनि जेबै, कोई अहाँके पसंद करत? टीपे के रहो कि डीजे वाला कते नीक। देख सकै छी अभियो ई अश्लीलता पर अरे हमर बात की चैनल के नाम छै? मिथिला सिटी। अहाँ हमरा से परमिशन लेलहुँ? किया परमिशन? हमरा कोनो परमिशन के जरूर नहीं, हम कतौ घुस जाइ छियै। अहाँ कतौ घुस जेबै? कतऽ किया नहीं घुसबै? अहाँ अश्लील अश्लील करबै, आब समाज के गंदा के करे के काम समाज करबै। के गंदा नहीं, हमरा से जे पहले 3 बजे भोरहरिया में जे चुमा लेलको, आय लहंगा खींचलको दरभंगा में, आइ मूड बनल छै कि हाथ घुसियावे दे, तऽ हुनका सबके जाके पहिले जे इंटरव्यू लियौ ने। आय आइ हम छोट मोट कलाकार एकटा गाबि देलियै तऽ अहाँ सब कहै छै कि अश्लील मुक्त मिथिला। अभी हम अहाँ लग छी तऽ अहीं से ने बात करब, हम तऽ ओकरो लग जेबै जे 3 बजे भोरहरिया में गाबे, ओकरो लग जेबै। जहिया हुनका लग जायब तहिया जे छै हमरा से अहाँ नहीं, बात नहीं, करब। अभी हम अहाँ लग छी तऽ अहाँ लग बात न करब। अहाँ अश्लीलता पर किया गाबै छी? अहाँ हमरा देख सकै छी इएह ओ स्टूडियो छै मधुर मैथिली कऽ के, आइ जाहिमे अश्लीलता पर काज होइ छै, लेकिन हम अश्लीलता पर एतऽ आयल छी बात करब, आब नहि अश्लीलता गाबऽ देबै आ नहि अश्लील मैथिली में होइ देबै। की देखियौ, ई बहुत नीक बात जे अहाँ मिथिला मैथिली में अश्लीलता पर अहाँ जे छै अहाँ आवाज उठबै छी, लेकिन हमरा एकोटा देखाउ तऽ गीत की नीक गीत सब चलै छै मिथिला में? नीक गाबऽ वाला अखनो कुंज बिहारी में ई माधव राय ई सब गबै छै कि नहि? माधव राय घीचे कहलकै कि जे दरभंगा में लहंगा घिचलको ओढ़नी मधुबनी में। ई माधव भैया जे छै भजन गेने छथिन बजरंगबली बाबा के, बाबा के लंगोटा घिचल। हम तऽ हुनको से बात करब, फैलना आइ आइ अहाँ लग ने आयल छी यौ। हमरा लग अहाँ एलहुँ है, लेकिन मिथिलांचल में जे नीक नीक कलाकार सब की भजन गाबि के हिट बनल है, हमरा कएटा 100 कलाकार में कएटा कलाकार अहाँके नीक काज करे, हमरा बताउ तऽ नीक गीत गेलैया। जे गेलकै से गेलकै, अहाँ लग आयल छी तऽ अहाँ से बात करब। अहाँ अश्लील किया बजबै छियै, तऽ अश्लील किया गाबै छियै? मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो जे छै, जाहिमे अश्लीलता गाबैल नहि जाइ छै, कलाकार सब गाबऽ के लेल अबै छै। आब जे कलाकार रिकॉर्डिंग करतै गाबऽ के लेल, ओकरा रिकॉर्डिंग हम नहि करियै, ई हमर तऽ दोकान छै, तऽ हमरा लग कलाकार केओ केओ अहाँ जे अश्लील गेबै, अहाँ अपन घर बहिन मतलब माय बहिन के लग में ओ गाना बजेबै? हम तऽ नहि बजेबै, लेकिन डीजे पर देखियौ तऽ बेटी के विवाह रहै छै आ की कोन गीत चलैत रहै छै, आइ मूड बनल गे हाथ घुसियाबऽ दे। आँय, तऽ सबसे पहिले तऽ अश्लील गाबऽ वाला के तऽ छोड़ि दियौ, अश्लील बजबहु वाला के तऽ बारे में किछु कहियौ। देख सकै छी इएह ओ स्टूडियो छै मधुर मिथिला के का, और जे मधुर मिथिला नाम छै आ मधुर के जगह पर एतऽ गंदा काज होइ छै, एतऽ पर जे है अश्लीलता पर काज कयल जाइ छै, एतऽ जे अश्लील गीत बनै छै, अश्लील जे समाज के गंदा करऽ वाला काज होइ छै, आ कहीं ना कहीं जे छै तखनो हमरा से ढीठ से बात करै छै, तखनो अखनो ढीठ से बंद, अहाँके स्टूडियो बंद कऽ देब हम। अहाँ स्टूडियो बंद करवा दिअ चाहे हमरा फांसी दिवा दिअ, हमरा से ऊपर वाला सबके पहिले जाके अहाँ इंटरव्यू लिअ आ ओकर स्टूडियो बनबाउ। मधुबनी में तऽ 1000 स्टूडियो छै, कएटा स्टूडियो वाला के हारमोनियम के नॉलेज है कनि हमरा बताउ ने। आँय, आ हम छोट मोट कलाकार गरीब कलाकार हारमोनियम सीख कऽ जे हम स्टूडियो खोललहुँ तऽ अहाँ सब हमर स्टूडियो बनबऽ के बंद करबाबऽ के लेल चलि एलहुँ। खोलियौ तऽ प्रोजेक्ट, देखियौ तऽ प्रोजेक्ट खोलू, खोलू प्रोजेक्ट। हमरा मधुर मिथिला म्यूजिक चैनल पर कएटा अश्लील गाना छै, अहाँ चेक करू हमर प्रोजेक्ट। ई कहला से होइ छै कि चेक करबै जेबै चैनल पर, अहाँ सब गोटे मधुर मिथिला म्यूजिक के चैनल के खोलियौ आ देखियौ ओहि पर कएटा अश्लील गाना छै। यदि मधुर मिथिला म्यूजिक चैनल पर एकोटा अश्लील गाना हैत तऽ हम मधुर मिथिला रिकॉर्डिंग अखन तऽ हम एलहुँ हँ तऽ अहाँके अश्लीलता एकटा गाना सुनलहुँ हँ। एकटा कलाकार छलै, ओकरा गीत के म्यूजिक करऽ के छलै, ओ डमी देने छलै, तऽ हम तऽ संगीतकार छी, तऽ हमर काज छै गाना के गुनगुना के ओकर म्यूजिक बनेनाइ। लेकिन मैथिली में ई सब नहीं चलत, अहाँके मिथिला में हम अश्लीलता होबऽ नहीं देबै। हम अहाँ न्यूज चैनल के माध्यम से एकेटा गप कहऽ चाहै छी। हमरा देख कऽ अहाँ आदमी के फोन करै छी आ कहै छी कि 100 आदमी भेजू आ 10 आदमी भेजू, ई आदमी डराय वाला नहीं है, बुझलियै ने? अहाँ हमरे घर में आबि के हमरे धमकी हम कतौ धमकी दऽ सकै छियै, केकरो धमकी दऽ सकै छियै। और देख सकै छी मधुर मिथिला में रिकॉर्डिंग स्टूडियो में छी, अश्लीलता पर काज होइ छै और नव नव कलाकार जे अबै छै ओकरा फ्यूचर के लेल अहाँके इएह अश्लीलते परोसबै। हम अनिल सिंह, अश्लीलता पर काज नहि, कलाकार सब जेना सरकारी मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो भऽ गेलै, स्टूडियो छै और स्टूडियो में बहुत रंग के कलाकार अबै छै, तऽ बहुत रंग के जे कलाकार अबै छै, आब हमरा जे जहिना कहै छै तहिना हम रिकॉर्डिंग कऽ दै छी। अहाँ सबके बीच में मिथिलांचल के बहुत नीक गायिका पूजा रानी सेहो बैठल छथिन, अहाँ हुनकासँ पूछि सकै छियनि जे मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो के वाकई में अश्लीलते पे काज होइ छै कि नीक काज होइतै, एकदम बतेता। कियाकि मधुरे मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो ओ रिकॉर्डिंग स्टूडियो छै जाहि जगह पर यौ मिथिलांचल के छोट छोट कलाकार के जे छै फ्यूचर बनै छै, फ्यूचर बनै छै, आ ओतऽ कोनो अश्लीलता पर काज नहि होइ छै, ओतऽ ओकरा पर फ्यूचर बनै छै, ओतऽ गीत हुनकर रिकॉर्डिंग कयल जाइ छै आ नीक मिथिला मैथिली के लेल मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो के तरफ से आवाज उठायल जाइ छै। हम तऽ डीजे वाला कलाकार सब अबै छै तकरा रिकॉर्डिंग कऽ दै छियै, हम तऽ संगीतकार छियै, हम हरेक तरह के म्यूजिक बनबै छियै, तऽ हमरा तऽ सरकार जे छै म्यूजिक बनाबऽ पड़ै छै, ई दोकान छै, यदि नहि म्यूजिक बनेबै तऽ हमर जीवन यापन केना चलतै। लेकिन आइ news channel Mithila city news channel के माध्यम से हम कहऽ चाहब जते भी हमर देखऽ वाला श्रोता बंधु छी सब आदमी के एकेटा गप कहऽ चाहब कि मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबनी कोतवाली चौक दुर्गा मंदिर के बगल में है, आ ओतऽ मिथिला मैथिली के लेल काम कयल जाय। मिथिलांचल के जते भी छोट छोट कलाकार छी, गवैया छी, जेकरा पास में पाई नहीं है, बहुत नीक गाबै छी, ओकरा निःशुल्क म्यूजिक प्रोवाइड करवायल जायत मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो में। और मिथिला में जे अश्लीलता छै तऽ हम कहऽ चाहब कि अश्लील गाबऽ वाला भाई बहिन सँ कि मिथिला सिटी न्यूज चैनल बहुत बढ़िया चैनल, एहि चैनल के माध्यम से कहऽ चाहब कि अश्लील गाबऽ वाला हमर भाई बहिन सब मिथिला जे मैथिली भाषा है अश्लील नहीं गाओ और एहि भाषा के अपन पूरा देश में नाम कमाओ। जेना भोजपुरी देखियौ देश में नंबर 1 में आयल जाइए, तऽ हम चाहब कि मिथिलो के, लेकिन ओहो आदमी के तऽ कहियौ कहै छियै मिथिला मिथिला आ रहै छनि दिल्ली में, बेटा बेटी के पढ़बै छनि इंग्लिश स्कूल में, बजै छनि इंग्लिश आ ओ कहै छथि कि अहाँ मिथिला के लेल बाजू मैथिली बाजू, ओकर बेटा बेटी इंग्लिश बाजै छै, ओ अपना बेटा बेटी के मैथिली नहि सिखबै छै, लेकिन अहाँ हमरा कहै छी कि मिथिला के लेल काज करू। हमसब तऽ मिथिला के लेल काज करबे करब सदखन आ सदखन मिथिला के लेल काज करै छी। एहि विशेष हम एहि न्यूज चैनल के माध्यम से हम कहऽ चाहब कि जते भी हमर अश्लील गाबऽ वाला भाई बहिन छी तऽ मिथिला सिटी न्यूज चैनल बहुत बहुत धन्यवाद जे रिकॉर्डिंग स्टूडियो में आयला। और हिनका हम कहऽ चाहबै कि अहाँ सब रिकॉर्डिंग स्टूडियो में धावा मारू, जेना अहाँ आबि गेलहुँ ने, अहाँ सब जगह धावा मारू, सब जगह चेक करियौ कि स्टूडियो वाला की कऽ रहल छै। आइ तऽ मधुरे मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो नहि छै, मधुबनी में बहुते डीजे वाला स्टूडियो छै जे ढोरी चोली वाला गाना सब रिकॉर्ड होइ छै। अहाँ सब स्टूडियो में जाओ आ मिथिलांचल के जते भी स्टूडियो छै अहाँ वेरिफिकेशन करियौ आ संगे संगे स्टूडियो वाला के हारमोनियम बजा के सेहो कहियौ देखबै लए, इहो हम कहऽ चाहब। ई हारमोनियम तऽ ज्यादातर कलाकार हम नहि जानै छी कि कोइ सीखने हेतै। हारमोनियम खाली स्टूडियो में जाके अपन गाना बनबैया ज्यादा से ज्यादा कलाकार सब। कलाकार ने स्टूडियो वाला के जाके कहियो कि अहाँके हारमोनियम बजायल होइया कि नहि होइया। जब हारमोनियम बजायल नहि होइया तऽ स्टूडियो अहाँ बंद कऽ दियौ, कियाकि अहाँके सुर के ज्ञाने नहि रहत, अहाँ म्यूजिक कथी बनेबै। आँय, तऽ हम एकेटा बात कहऽ चाहब कि एहि मिथिला सिटी के माध्यमसँ कि अश्लील पूरा मिथिला में बंद होबाक चाही, आ जते भी स्टूडियो छै पूरा मिथिलांचल के जे डीजे तीजे के रिकॉर्डिंग करैया, जे अश्लील गाना रिकॉर्डिंग करैया, ओहि ओकरा पर कानूनी कार्रवाई होबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद। अभी अहाँ लाइन पर एलहुँ, अहाँ अश्लीलता के बारे में हम अहाँके कहलहुँ तऽ अहाँके कहलियै कि अश्लीलता हम नहि गायब, और हम कहि रहल छी एहि वीडियो के जरिए, अहाँ अगर कलाकार छी, अहाँ अगर गाबऽ चाहै छी, अहाँके सुर में अगर दम अइ तऽ एहि एतऽ पर आबि कऽ अहाँ फ्री में अपन गाना एतऽ रिलीज कराउ और एहि चैनल पर अपलोड कराउ। और किछु लोग छनि हिनका सबसँ बात करब, की कहै छै? ई मधुर मिथिला चैनल छै और चैनल के माध्यम से अपने सब देखा दियौ कि एकोटा अश्लील गाना छै, अभियो देखाइयो, प्रोजेक्ट खोलियौ तऽ यौ। आब तऽ आ देखाउ कतऽ कतऽ गाना, अहाँ कोन कोन गाना अश्लील गेने छी? हमरा लग कोनो भी गाना। की नाम भेल अहाँके? हमर नाम गोपाल झा अछि। एहिठमन कोनो भी गाना अहाँके अश्लील नहि भेटत। एतऽ अश्लील गाना पर कोनो काज नहि होइ छै। अहाँ सब जाहि तरह से एलहुँ एतऽ अश्लीलता पर आवाज उठाबऽ लए, बहुत नीक कार्य छै। हर जगह हम तऽ कहै छी, हर जगह जाउ, हर स्टूडियो जाउ आओर देखियौ, कियाकि ऊपरेसँ चलैत एलैए, ऊपरेसँ लोकसब अश्लील गाना गाबि कऽ हिट भऽ रहल छै। वएह रास्ता पर अखनके कलाकार चलि रहल छै। ताहि दुआरे हमर तऽ स्टूडियो छै, एतऽ अनेको कलाकार अबै छै जकर वएह चॉइस रहै छै। आब हम डायरेक्ट मना अगर कऽ देबै तऽ इहो अच्छा, अहाँ सिस्टम पर रहै छियै एतऽ? हँ हँ, हम अहीं एडिटिंग फेडिटिंग करै छियै? हँ हँ, सारा एडिटिंग फेडिटिंग हमही करै छियै। तऽ फेर देखाउ अहाँ कोन कोन गाना, कनि आउ। कैमरामैन कनि देखबियौ हिनका आउ हमरा की की पास रहै छै। कोनो भी असली मने हमरा देखलियै तऽ ई बड़ सावित्री वाला निकालि देलियै अहाँ। अहाँके देखेला से नहि बट सावित्री, एतऽ अहाँ देख लियौ कोनो भी अश्लील गाना एहिमे नहि छै। अहीं हमरा बताउ कोन गाना एहिमे से चलाउ, देखियौ कोनो भी देखबियौ, देखबियौ। कोन कोन गाना चलाउ, देखियौ अहाँ लिअ कोन गाना चलाउ, एतऽ कोनो भी अश्लील गाना नहि छै। कहीं ना कहीं एक शपथ लेला जे हम अश्लीलता नहि गायब, अश्लील पर जे आबै वाला जेनरेशन छै हुनको संदेश देला। तऽ और महिला कलाकार छै, हिनका से बात। की नाम भेल मैडम अहाँके? जी, हमर पूजा कुमारी नाम यऽ, लेकिन हम फेमस छी पूजा रानी से कलाकारी क्षेत्र में। जी। जी। कते दिन से गाबि रहल छी? जी, 3-4 साल से। अच्छा, एहिसँ पहिले अहाँ गाना बनल अइ एतऽ से? जे ज्यादा तऽ हमर गाना एतै से छै। की जेना की कोनो सुनाउ? जेना बट सावित्री के भेलै, अखने सुनेलहुँ जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। अच्छा, ई तऽ पारम्परिक है, बहुते कलाकार गेने। हँ, तऽ आउ बहुते भजन छै भोलेनाथ के, जेना जेन भोलेनाथ के गोलिए मिथिलांचल में विवाह शादी के गौने छियै, मूड़न के गौने छियै, लेकिन हमरा सबके एतऽ व्यूज नहि उठै छै। किया? कियाकि हमसब पारम्परिक गाबै अश्लीलता नहि गबै छै ताहि हँ, दुआरे। लेकिन वएह में छै मधुबनी दरभंगा ई हल्ला, हमर चढ़ल जवानी रसगुल्ला, गाबि दियौ, वायरल होना ही होना है। हँ, मिथिलांचल में अहाँ कोनो भी गाना में एक शब्द पगला, एक शब्द पगली जोड़ि दियौ, अहाँ वायरल छी। मिथिलांचल अहाँ केकरा से अश्लीलता के बात करे लए एलियै? आखिर अहाँ एतऽ केना पहुँचलियै? अहाँके केना लागल? आ जँ लागल या तऽ अहाँ एहि सब पर अहाँ गुलाबी गाल जोड़ि दियौ, ओ लड़की हो या लड़का। आइ तक मिथिलांचल पहिले एना होइ छलै, खेसारी लाल गौलकै तऽ ई नीक भेलै, मिले खातिर तू हमरा से अयबऽ कि ना, रानी राजा कहि कऽ हमरा बुलेबऽ कि ना। लेकिन ई किया कहतै मिथिलांचल के मैथिलानी एतेक केना गिर जेतै? अहाँ कहि सकै छियै सिटी की नाम या मिथिला सिटी। अहाँ ई हमरा बताउ कि हम आइ मिथिलानी के एतेक मिथिलानी मैथिलानी जे सिया धिया छथिन एतऽ के, आइ सिया जी कहि रहल छथिन मिथिलानी के कि राजा हमरा से मिलऽ अयबऽ कि ना, आ रानी कहि कऽ हमरा बोले, जँ तोरा से राजा मिलऽ अयती तऽ तोरा छोड़ि के नहि जैतौ। बताउ, दहेज मुक्त मिथिला अहाँ केकरा कहै छियै? ई बात किया बजलै? जखन खेसारी लाल ई गौने छै तऽ ओहि पर अहाँ मिथिलांचल पर अहाँ हमेशा कॉपी करियौ, लेकिन ई गीत लेडीजके आवाजमे रिलीज भेलै आओर वायरल वायरल कऽ देलियै अहाँ सब। अहाँ हमरा से मिथिला मुक्त अथी की कहै छै जे कहै छियै अहाँ सब अश्लीलता पर बात, तऽ अश्लीलता हमहूँ सब आब इएह पर काज करबै ताकि हमरो सबके व्यूज एतै। आब छै मधुबनी दरभंगा ई हल्ला, ई चढ़ल जवानी रसगुल्ला, गुलाबी गाल गोरिया गोबै पगला, सुन पगली गे सुन दीवाना रे, वायरल नहि करबै तऽ हमरा सबके इएह गाबऽ पड़तै आओर आगे बढ़ैके मतलब लेल। एकटा कहीं ने कहीं मैडम कहबै जे अश्लील लोक आओर हमसब- चर्चित होइ लए गाबै छै। आओर हम शिक्षा लाइन से जुड़ल छी, हम ई बात केकरो ठेस पहुँचाबै लए नहि कहलियै, लेकिन हम किनको कोनो भी कलाकारके ठेस नहि पहुँचा सकै छी आओर नहि पहुँचा, लेकिन एतेक नहि हेबाक चाही कि हमरा से मिलऽ खातिर अयबऽ कि नहि। जे आवाजमे जे जिनका आवाजमे ई गाना गाओल गेल छै ओ पुरुष गाउ, पुरुषवला लाइन महिला नहि गाउ, महिला लाइनवला अहाँ नहि गाउ। हँ गाउ, मंच छै, लेकिन मंचो पर तऽ वएह फेमस छै जे कि मतलब अहाँ ई गीत गाउ, ई गीत गाउ। अहाँ दर्शको से हम आग्रह करबै कि वएह कलाकारके अहाँ वएह गाना फरमाइशी करियौ जेकि अहाँ माइयो बहिनके सुना सकै छी, आओर लेडीजो कलाकारके अहाँ मजबूर नहि करियौ कि हमरा ई गाना सुनाउ। हम दर्शको सब ई चीज कहबनि आओर कलाकारके तऽ कहबे करबनि। आ रहलै अश्लील मुक्त, तऽ अहाँ सब ठाम जाकऽ एहिपर काज करू। आओर फिलहाल अहाँ सब मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोमे उपस्थित छी तऽ गाना सब देख लियौ कि अगर अहाँ सबके लगैया कि अश्लील से भरल छै तऽ एक बार अहाँ देखलियै गाना। हम इएह चेक करऽ लए आयल छली जे एतऽ अश्लीलता, हमरा केओ कहलक जे एतऽ एहि रिकॉर्डिंग स्टूडियोमे अश्लीलता पर काज होइ छै, अश्लीलता पर गाना सब बनै छै, ताहि दुआरे हम एतऽ एक बेर धावा मरलियै जे हम देखल जाउ जे स्टूडियोमे की की काज होइ छै। आ जेनाकि अनिल जी छथि एतऽ पर बैठल छथि जे प्रोपराइटर छथि मधुर मिथिला यू चैनलके रिकॉर्डिंग, मैडम छथिन जे गायिका छथिन, हिनका सबसँ बात केलहुँ हँ आ कहीं ने कहीं इहो सब प्रण केला हँ जे अश्लील पर नहि गायब आओर आबैवला जेनरेशनके किछु संदेश देबै, हमर मिथिला साफ रहतै, हमर मैथिली साफ रहतै, मिथिला सङ्गीत साफ रहतै। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, बेसीसँ बेसी एहि वीडियोके शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।